सुन रे दिलरबा तोरा मुंह में हो तो घाव रे। सुन रे दिलरबा तोरा मुंह में हो तो घाव रे। 2 महीना के खा गेल गहूम और चाउर रे। बहुत बता दिलरबा के बड्ड गाड़ि देबै यार। 2 महीना से हमरा चाउर गहूम देने नहीं है। जाइ छी कोटा पर हम। ये चाउर कट्टी वाली ये कथी एलन? कि हमर छौड़ा के देखलिए हां। केहन बात करै छथिन बाबा वाली में? अखन तऽ हम घर से बाहर निकलबे के लेल कोटा पर जा रहल छी चाउर गहूम ले। ये की कहै छियै, 3 दिन से छौड़ा लापता है घर से। 3 दिन? नहीं है, हमर बेटा से कुआत फटैया, कुआत फटैया। अगर देखलिए तऽ हमरा कहि दिअ। दर दुनिया में एकटा बेटा यऽ। हाँ, दर दुनिया में एकटा बेटा, हिनका तऽ बड़ होइए इतरैली अपन बेटा पे। हिनका सन के बेटा जेना केकरो छैहे नहि, है ना? ये, अहाँके एखन बाल बच्चा नहि है तें अहाँ छट छट करै छी। जहिया बाल बच्चा हैत ना तब एहसास होयत। बाल बच्चा जे कहै छथिन कोनो हिनकर बच्चा के दूध पीबा छन? ये आँय? माय बाप के सामने में बच्चा कितना जवान भ जाए त दूध पीबे रहै। अगर चुपचाप देखलिए रहत। त कहि दिअ, कियाकि हमरा बेटा बिना जेना 2-3 साल के धिया, 2-3 साल के धिया पुता इतने त हरा गेल होते कतौ तो कुआत फटे है। ये अरे जुआन जहां है कतौ से घूम फिर के चल आए त ना। हाथ भ जाय छी। आ जाथु ना त सब कतौ से घूम फिर के आब जेबे करतन। हमरा दिमाग में खाली जरल छी कोटा पर हम। हम झूठो के फेंक देला हमरा। कह त बेटा गेलै कतौ गेलै नहीं गेलै से ई ना देखतै त हमरा से किया पूछतै? और वो नहीं तो भी कोनो धिया पुता छै जे बेटा के खोजने घुरतै? जोर जुआन छै होतै कतौ साथी संगत लग गेल अपन चले ते घुमि कऽ। साढ़ू। हाँ साढ़ू। आइ देखियौ फूलचनमा कते बड़का गलती केलकै। एते बड़का गलती केलकै से नहि कहि। मन तऽ होइया कि जाके 10 पेना दियै ओकरा। हैं? ये हवा बुझियौ तऽ चाही। रामचंद्रा के जमीन पर फूलचनमा घर बान्हि लेलकै। हैं? आ रामचंद्रा के बहू आबि के हमरा लग कानै छलै खूबे। तऽ उचिते नहि कानतै यौ, घर बना देलकै तऽ नहि कानतै। तें ने कहै छी चलू दुनू गोटा आ सोझे जेसीबी मंगा के एकदम ढाबा दै छै घर। तभे उ सुनतै। हाँ, हाँ, हाँ। सरपंच बाबू यौ मंजर बाबू कहलहुँ कि 3 दिन से हमर बेटा लापता भ गेलै आ सगरो खोज लेली कतौ ने हमर बेटा मिलल। है खोज लेलहुँ तऽ नहि मिलल तऽ हम सब की करू? खोज के आनि दू अहाँ बेटा के। हैं? अब हमरा सबके इएह काज रहि गेल। हैं? कि ककर महींस खुलि के भागि गेलै ओकरा खोज के आनि दियौ, केकर बकरी हरा गेलै खोज के आनि दियौ, इएह सब काज रहि गेल। बकरी खोजेला कहै छी। अरे बड़ा बड़ा बेटा हेरा कतौ गेला का? बड़ा बड़ा पंचायती में हम सब जाइ छियै, पंचायती करै छियै। कोनो धिया पुता हरा गेलै तऽ ओकरा खोज के नहि आनै छियै। आयो हमर बुझलहुँ कि जिगर के नहि? टुकड़ा, एगो दर दुनिया में बेटा है, कुहत फटै है बेटा खातिर। अरे जे बात हमरा कहै छी ओ बात तऽ जाके थाना पर कहै छियै ना, रिपोर्ट लिखबैयौ। आँय? रिपोर्ट लिखाबे तऽ ई चीज उचित होता है? आँय? तो उचित नहीं है। कोनो बात जे भेलै है तऽ हम अहाँ से ना सलाह मशवरा लेबै, अहाँ से राय विचार लेबै है ना। तऽ हमरा से इएह सलाह मशवरा लेबै, इएह सब लेबै। हैं? कि ककर धिया पुता हटि देलकै कनि काटि के फेंक दियौ। हम ई सब इएह काम करे पड़ै छलै। अरे जतऽ बाइक पर फोड़ी भऽ गेलै ओतऽ जाके हमरा पंचायती करे के या की सब हम खोजने घुरू छोट छोट बात के लेके। अरे ये ना करू, पहले गांव घर में खोज लियौ अहाँ अपना बेटा के, आ मिल जाए तऽ ठीक छै, नहीं मिलल तब जाके थाना पर रिपोर्ट लिखा दियौ। ठीक छै। अखन हमरा अपने नहीं मिलते तऽ थाना पर जाइए पड़तै, लास्ट में की करबै? हाँ, थाना पर जाब। यौ सर चलू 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 सर, एकरा चक्कर में रहब तऽ फैसले रहि जायब। चलू सही में पंचायत फैसले रहि जायब। पंचायत उ तऽ एते इंतजार बड़का कर है। रहल। आय, आउ। तुझे देख मेरा दिल धड़का रे मेरी रे राजू बेटा छै रे। भक रे, बुढ़िया। हमर बेटा के देखलियै 3 दिन से हमर बेटा लापता भ गेलै, नहीं मिले, कतौ नहीं मिले है रे। तो तोर बेटा के हम कहाँ देखली? तोर अरे बेटा दूध बउआ, पिया बच्चा हो से कतौ चल तोरे जेतौ। सबके साथे ना भूले टहले हो, तू सब ना संगी साथी छी हमर बेटा के, तें ना तोरा से पूछे छी हो। भक कतौ बुढ़िया, देखलियै? हमरा जरे तो कहती हम यार अथी कह अरे देलियै। बेटा रे बता ना रे, कतौ देखलियै त हमरा कहि दे बाबू। हमर ए तोरा हम अभी नून घर नहि। से एलो, हमरा जरे नहीं चलो कतौ गेल हो तो वन भक हम जाय जो। दैया के दैया के बुढ़िया कतौ जतौ ततौ खोजियौ फेंक दै छै। बेटा के कतौ नजर नहीं आबैया, के समझ नहीं आबैया। हियाँ हमरा बड डर लगैया। किया किया तब डर लगैया? नहीं डरू, एरी तऽ हमर घर छै, हम अपना घर पर लऽ के एलहुँ यहाँ, किया डराइ छी? नहीं हमरा बड डर लगैया। कथी ला नहीं डराउ डार्लिंग बाबू, हमरा घर पे एलहुँ यहाँ, आब डराउ नहीं, हम छी अहाँके साथ में। आ वैसे भी देखियौ ने माय नहीं है, माय कतौ गेल छथिन पूरा सुनसान और यऽ घर। बाबू हमर बाहर रहै है कन। बुझलियै कि नहि माय चलि एतै तऽ खाना पीना अहाँ खा लेब अहाँ घबराउ नहि अहाँके साथमे हम छी जब अहाँके हाथ हम थाम लिहन तऽ पूरा देखभाल पूरा रक्षा हम करब अहाँ चिन्ता नहि करू ठीक छै ठीक है ना हंसते रहू हमरा डर होइए अहाँ कहै छियै हँसते रहू बेकार पूरा मतलब टोला डरै खोज के छी। चलि एली, कतौ नहि हमर बेटा हाँ? रे बाबू रे ना। तू आबि गेलै कतौ चले रे नहि गोर लागै छी सगरो खोज के एलियो तू कतौ नहि 3 दिन से कतौ लापता भऽ गेल छले कहाँ कतौ बस हम कनि चलिए कतौ चलिए छोड़ो ई बात के लिए ई के है मैं हम विवाह कऽ लेलियै हन। हाँ? बियाह कऽ लेली हाँ अरे तू हमरा से पूछ ले जे बियाह कऽ लेले आय किया हमरा किया से पूछ के ना बियाह शादी करते रह अपना मन से तू बियाह कऽ के लिए ले हां मैं सुन ना बात लड़की सुन कौन जात के है नहीं है से ने हमरा समझ आबैया ओ जात पात में कथला जाइ छै मैं मैं ई लड़की ना हमरा कॉलेज में पढ़ै छलै और हमरा नीक लगै छलै हमरा एकरा से प्यार करै छलै तें दुआरे एकरा से हम बियाह कऽ लेलियै अरे आ तो इहो तू कहलै हमरा कि हमहूँ कहिते अहाँ से रहना। बियाह करब आय, हमरा से तू बात छुपा के रख ले आय, कौन जात है नहीं है कत्ता एकर घर है दुआर है माय बाप है कि नहीं है पता नहीं आ तू शादी कऽ के घर में लिए ले हा। टोला समाज के लोग हमरा की कहत आय? जे टोला कि तोहर बेटा बियाह कऽ के लिए ले जे टोला समाज के लोग हमरा खिया खिया खियाबे पियाबे है उ की कहते कुछ नहीं कहते ओकर टिंका छोड़ दे हमरा पे छोड़ दे आ जात पात के रहले बात तो ई है दूसरा जात के छोड़ मतलब अपन जात के नहीं है नहीं मैं गदैया गदैया गे हमर नाक कटवा देलक नाक कटवा देलक हम कहियो ने सोचले छली कि हमर एगो सपूत एहन काज करत गे माय में ना कटे की बात रहे ई हमरा से प्रेम करे छले हम एकरा से प्रेम करे छियै हां एमे जात पात के कहाँ से आबि गेलै हाँ? अरे बाबू सुनता त की कहता कि हमर बेटा बियाह क लेलक कुछ ओकरा नहीं कहता। जीते जी तू मार देली जीते जी मार देली हम दुनू राजी छियै ना बस दुनिया जात कहीं नहीं जाए ताई गे टोला समाज के लोग दूसत हमरा दूस देत कते एकर बेटा पर जात से बियाह क के चलि एला देखलियै एना पंचायती कयल जाइ छै सार के गेलियै या जेसीबी से ढाबा देलियै घर के तऽ ढाबा नहि जेबै तऽ भैया ओकर बच्चा किया यौ ओ भाई के बुझै छलै फूलचनमा ई अपना आप के बड़का हीरो छी अरे हीरो गिरी झाड़े के हो भाई अपना गांव से अलग जाके झाड़गन आ चूनापुर में नहीं चले वाला छौ एहि गाँव में ककरो नहि चलै छै ओ जते बुझै छै फूलचनमा चूनापुर में तऽ दुइये गोरा के दबंगगिरी चले छै एगो चूना लाल आ एगो दोसर झूना लाल की सारू सहिए कहै छी झूठ साहब। का छियै झूठ कहाँ बाजै छी केहन केहन के दाम किला ठोक देबै कह तऽ चारा पट्टी वाली अरे बड़ा तमसायल जा रहल छी की बात तमसाओ नहि तऽ की करू आँय की करू तमसाओ नहि तऽ गेल छलियै कोटा पर चारू कम उठाबै लए से डीलरबा कहै लिंके फेल है लिंक के फेल छै हाँ कहियो कहियो अंगूठा काज नहि करे कहियो कहियो किछु बहाना कहियो ने 2-3 महीना भऽ गेलै हमरा गहूम चाउर नहि देने यऽ ई सरवा डीलरवा जे ये खचरे बतिया रहल ये अकरो- खचरे अकरो छानबीन कयल जेतै फिट कऽ देबै जाहि दिन हम ओतऽ ई पहुँच सब की रहै छै सर बुझलियै लिंक नहि फैल छै ई छै बहाना रहै के सेल करै के एक दिन एनाहिते साहू कहलियै एक बोरा हमरा घर पर चाउर पहुँचा दे साला हमरा घर पर चाउर नहि पहुँचेलक हमहूँ कहने छलहुँ गहूम पहुँचाबै लए से नहि पहुँचेलक हन एखन तक एकरो खबर लेबै खबर लेबै ओकरा नीक छोड़बै जकाँ। नहि खबर की लेथिन डीलरबा के छोड़ौ तू हाँ हाँ, अपना गांव घर में की की होइ छै से हिनका पता छन गाँव घर में अरे भाई की भऽ रहल छै कनिया हमरा तऽ कोनो पता नहि बाकी रहल छै पता छन हाँ कहू ने हम सुनबे केलियै हँ टीनी टोला पर देखो अबै छलियै हाँ। तऽ गुदुर गुदुर फुसर फुसर होइ छलै मौगी मेहर में तऽ कहै की भेल की भेल कनिया की भेल बुझा बुझा डक लागि गेल हेतै डक लागि गेल हेतै अच्छा ई आब नहि झाड़ब कहू ये ने काम करै कत्ता गुदुर गुदुर चलै छलै टिनही टोला पर टिनही टोला पर हाँ हाँ। सब मौगी सब मेहर सब एक जगह बैठ कऽ हाँ। गुदुर गुदुर फुसर फुसर करै छलै हम की? गेलियै अच्छा तऽ की बात होइ छलै पता छन की बात बम्मापुर गलबी के जे बेटा है मनसुखा हाँ हाँ ओ तऽ हमरो मिलल छै अपना सबके नहि कहै छलै 3 दिन से पता छै सही बात कहै छै बात हमरो कहै छलै कि 3 दिन से हमर बेटा बेपता है बोलू हाँ तऽ मिललै हाँ लापता छलै हाँ। ए छोरी के लऽ के एलै घर पर अरे तू छौरी के लऽ के एलै। भगा के एलै छोरी जरा बियाह कऽ कऽ मरबै बे भोजो बात नहि केलकै आ भगा के छोरी के लऽ के चलि आ एलै ओहो घर में में की तऽ खाना अरे तोरी के एते बड़का बात भऽ रहल छै अपना गाँव में आ हमरा कोनो पता हो नहि नहि यौ सारू रो की करबाक चाहिए अना के फिट तक कऽ देबै हम अपनो ने छोड़ल जेतै कथुन त एना जखन बेटा कल के छोड़ दो आ ई बमापुर वाली की हाँ। तो झूठ बजे है कहे हमरे जाती है एना छुपा के रखो चाहे कि हमरा बेटा के कोई ने कुछो कहे कहथुन त भगा के लक छौरी के ओहो अंतरजातीय छौरी के लक हाँ। आ एकरा जे घर में राख देते गांव में राख लेथिन अरे बात बाकी सब बिगड़ ओकरा जेतै गाँव में केना रखबै या अगर ओकरा जे हम छोड़ देबै तऽ एना में तऽ सब सीख जेतै हाँ, सही बात। आ सभक बेटा एनाहिते करे लगतै हाँ, और छोरी मौगी के भगा भगा के घर में राखे लगतै हाँ, घुसावे लगतै कोई ने केकरो भगाइते बम्मापुर वाली के तऽ हम फिट तऽ कऽ देबै ई हाथ डंटा लऽ के नहि ओकरा ओहो हम टांग तोड़बै छोड़बै, तऽ छोड़बै। फेर हमरा कहत हाँ, चल कनिया आँय? एना करू अहाँ चलू हमरा संगे हम हुआ हाँ, हाँ, हाँ। हमर नाम ने कथी तो आहा हा हा देखियौ वहाँ रहबै तऽ हमरा सब दुनू गोटा के बल रहतै अरे बाजै में एकदम धक रहतै के धक नहि हेतै कखनो लात अच्छा। बुझलहुँ ओ जेना हम सब छियै ने छोट छी दू थाप मारते कि दुनू आदमी उड़ा के गिर किया कि दुनू गोटा के देह में गोश नहि ने छै बात तऽ ताहि के चलते कहै छी कनि रहबै तऽ बेहिचक बाजि सकै छी अच्छा ई सब आगे आगे चलथिन पीछे पीछे हम हाँ हाँ चलू चलू चलो तो- चलू ओकरा ताऊ एकरा तऽ आइ घर में बतिया निकाल तऽ देबै फेर हम। कथी हाँ प्यारा बच्चा है ना देखो वाइट वाइट मेरा स्वीटी मेरा स्वीट ड्रीम मेरा गुड़िया सुनिए ना क्या कितना प्यारा बच्चा है ना है तो बहुत सुंदर है हम दोनों के भी ऐसे ही प्यारा प्यारा छोटा छोटा बच्चा होगा ना क्या सपना देख रही हो अरे ये मम्मी मेरी है, पाल रखी है मम्मी पाल रखा है ना हाँ, पाल लेकिन रखी है। हम दोनों जो शादी किए तो हम लोगों का भी नन्ना मुन्ना होगा ना हाँ होगा क्यों नहीं हाँ, हाँ, हम दोनों को बस ऐसे ही जोड़ी बनी रहेगी तो जरूर होगा की भेल हवा हवा वह लड़का एकदम सुखा वह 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 लाल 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 लड़का के कपड़ा पहनले लड़का कपड़ा लड़का कपड़ा कनि रुक जा रुक जा ओरिया के देखे दिया कनि चश्मा आरू हमरा देखो शीशा चश्मा नहि फला पड़ै जाइ है दूर से देखो अरे वाह वह वह देखलखिन देखलखिन ओ इहे छै वह छौरी छै अरे बात के तऽ से बात छै हाँ बहुत प्यारा है की मनसुखा ए मनसुखा बंदन काका गोर लगे आ निकेरा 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 बड़ा गोर लगे छी निके रहो निके रहो के मनसुखा ए मनसुखा बड़ा तरह तरह गुड़ चौर फाँकि रहल छै आरो निकेरा निकेरा काकी गोर लगे छी आहा निकेरा निकेरा के कहलियो ई के है रो ई हाँ ई काका हम मामा के बेटी है की कहली कनि जोर से बाज जोर से बाज आ, कनि कम सुनाइया हमरा की बाजै छी मामा के बेटी है कनि जोर से बाज ने कान में कान में कान में जोर से बाज जोर से कहियो ना मामा के बेटी है रो बात किया लटपटाई हो क्लियर बाज ना क्लियर बाज ना हम तो सब बुझे छी कहना मामा के बेटी मामा के बेटी अच्छा तो मामा के बेटी के साथे बॉल बॉल खेले छली की आँय? नहीं नहीं घूमे टहले ला आयल छलै ताहि दुआरे तो बैठल छलियै ओ घूमै टहलै ले रे हम सब पुरान लोग छियै हमरा सबके मूर्ख चौपाट नहि बुझल का बुझला कि नहि पूरा पंचायत में हम पंचायती केने घुरै छी हम अनपढ़ गवार नहि छी रौ हमरा चरेबे हमरे जन्म हमरे सिखबै छै सत्य कहै छियै काका चुप कनिया एना करू एगो घर में ई लड़की के यहाँ लऽ जाओ पूछताछ करू हाँ। आ एहि सरवा के हम लऽ जाइ छी पूछताछ करू सही सार बात। लऽ जाओ, चलू। चलू लऽ चलू। मामा के बेटी ए, हमरा छोड़ दो। मामा के बेटी क्रिकेट खेलाबै छै चलू ना यहाँ के हमरा छोड़ दो। हाँ, चलू ना काकी कतऽ आइ, चल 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 तोरा आइ की नाम भेल अहाँ के जलकुमिया ई सब की नाम हो पूरा तोहर की नाम हो मनसुखा झुनझुन वाला मनसुखा झुनझुन वाला ओ आइरो मनसुखा जब नामे छलो तो ई झुनझुन वाला के नाम रख दन कहियो नानी मने मरे से पहले ओ नानी मरे से पहले नाम रख दन ओ छड़ा के लगैया मामा के बेटा ओ मामा के बेटा उछड़ के लगे हरू मामा के बेटी अच्छा तो मामा के बेटी नोट करू सारू ठीक छै सारू। नोट करू मामा के बेटी लगे है एकरा बाबू के नाम की है अहाँ के अरे यहाँ के बाबू के नाम पूछे छी बाबू के राम राम खेलन। ओ राम खेलन। मामा के नाम की छोड़ो? मामा के है, बजबे अखने बजबे तू। बाजत की होइ छ? मामा के नाम लेते मैं एते सोचबी रहो। मारे सी बेचन। की कहली? बेचन। ओ बेचन। सारू भाई। हाँ सारू। अकर मामा के नाम छै बेचन। क्या बहिन छियै? दू बहिन। ओ दू बहिन। क्या बहिन हो रे उ? ऊपर तक छी ऊपर। ऊपर ऊपर तकला से तो हाँ इहो ने पता छौ कि मामा के बेटी क्या गो हो। चार बहिन, चार बहिन। चार चार बहिन। हो। कहाँ गेलखिन? हाँ हाँ हैया छी। भऽ गेलै पूछताछ? हाँ हाँ एकर तऽ पूछताछ कऽ लेलियै। हाँ, अंदर ओ फेंको छौड़ी। एकरा। हाँ हाय हाय हट हट हट। जाओ अंदर जाओ। अंदर जो। चलन। जाओ। अंदर जो। जाओ तब कनी गप सरका करिए। जो ना जाओ ना। साला, जो ना। जाओ ना। जो। अखनी अंदरे रहबै दुनू। कन्या। हाँ। कहलहुँ अहाँ छौड़ी से पूछताछ केलियै? हाँ पूछताछ केलियै। की सब केलियै? की कहलक? बाप के नाम की कहलक? बाप के नाम राम खेलन। राम खेलन? हाँ। मर भाई, ई सरवा कहलकै हमरा मामा के नाम है बेचन। के दिया के दिया? औ छोरी कहलक है राम खेलन नाम है हमरा बाप के। हाँ। मर भाई, एगो छोरी के दू दू गो बाप। से कहथुन। मर भाई, आगे आगे बहिन द क्या क्या गो बहिन द कहलक? उ कहलकै कि हम दू बहिन छी। दू बहिन? हाँ। अरे साला, ई सरवा कहलकै हमरा मामा के बेटी है कन चारि गो। चारि बहिन? हाँ। हाँ। फॉल्ट पकड़थुन, फॉल्ट पकड़थुन। फॉल्ट तऽ क्लियर भऽ गेलै, फॉल्ट पकड़ाइए गेलै आब। बापो में फॉल्ट छै, हाँ। बहिनो में फॉल्ट छै। एकदम सही बात। अहाँ से कथी कथी पूछलक? अहाँके कथी कथी पूछलक? हमरा तऽ कहलकै तोहर नाम की हो, बाप के नाम की हो, हम बतेलियै। तकर बाद कहलकै कि लड़की के बाप के नाम की है, अहूँ से पूछलक? हाँ यो हमरो से पूछलक, लेकिन हम हमरा कुछो नहीं समझ में आबै छल तऽ हम कहि देलियै राम खेलन नाम छै हमर बाबू के। तेरी के फंस गेली, फंस गेली। हमरा पूछलकै तऽ हम कहलियै बेचल। ओह। अने सुनू ने यौ, हमरा इहो पूछलक कि अहाँ क्या भाई बहिन छियै, तऽ हम कहि देलियै दू बहिन छियै। बस तेरी के बुरा तरीका से फंस की गेली। भेल? अहाँ कथी कहलियै? हम कहलियै लड़की चार बहिन है कन। देखियौ लगे है जेना फंस गेलियै अपने के दुनू बराबर। अब की होते? अब हेतौ कथी? दुनू बाहर निकाल, निकाल, निकाल जल्दी। हम सब बात बुझ गेलियै, हम सब सब बात कि अहाँ हाँ, दुनू बस। भाई बहिन नहीं छियै। जखने बाप के नाम दू गो भेलै तऽ केना भऽ सकै हौ? ओहि बाप खेल के- खेलै छै हमरा ना, खेल खेलनाइ तऽ हम बंद कऽ देबौ। हम सब दिन खेला बेला हमरा सबके इएह छै। आ तब चाहलकै कि हम ठकि लू। ई वएह छौड़ी न है जकरा भगा के लौलियै, बियाह कऽ के लौलियै घर में, वएह है ना? राव अब यो बात ना, या भूयो बात ना। आज में केना मालूम पड़ गया? केना मालूम चलि गेलै? बुझियौ, आय, जिंदगी भरि इएह खेला बेला हम सब खेललहुँ आ तकर बाद कहै केना मालूम पड़ि गेल। आय तोरी वही केना मालूम पड़लै? तत्तार तऽ हम देव तारा दुनू बेन के मारने का छोड़ू ने दुनू के। अरे पंचायत लड़की के तू भगा के अपना घर में पनाह दऽ देली। छुपा के ओकरा से बियाह आ कऽ के सोचल आ सोचलकै कि गौवा से छुपा लेबै, गौवा से छुपा ले तऽ कथी छौ? ना गाँव घर में भोज होयो तऽ तोहर में हार जा लगा पहले पहुंच जायो। यार टका पेट लक से हमरा दऽ दिया। अइया तू बियाह केला पर भोजो भात बन आ ऊपर से पंचायत छौड़ी के बियाह कऽ के लऽ एला। हाँ। तऽ ई छोड़ी हमरा से प्रेम करै छलै, हमहूँ एकरा से प्रेम करै छियै तऽ बियाह कऽ लेलियै। हम एकरा बिना नहि रहि सकै छी, नहि ई हमरा बिना रहि सकै। रे रे खेल नहि खेला हमरा न रे, केना रवही से हम सबटा जानै छियौ। हाँ रे गाँव से बाहर कऽ देबौ, गाँव से बाहर अपना समाज में रहै नहि देबौ, भात पानि सबटा बारि देबौ। हम ओकरा बुझला? बिना नहीं रह सकै छी, हम ओकरा से बियाह कर लेली। चल, चल। एगो बात चल, कहू चल। का? आय। ई जे होते फैसला सब बाद में होबे करते। एकटा हम बात पूछियै, एकरा सबसे दू बात पूछे ला चाहे छी, इजाजत है? हाँ, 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 हाँ। केना नहि पूछि सकै छी, अहाँ समाज के आदमी छी। हाँ। पूछू जे पूछबाक या। सुनू एम्हर आ। तऽ कहल अहाँ एकरा से कथी देख कऽ प्यार केलियै? फिल्म देखे छलियै ने तऽ लड़का आबै छलै मोटरसाइकिल से, लड़की के बैठा के लए के चलि जाइ छलै, ओकरे कहै है प्यार। हैं? तऽ ऐसे आगे नहि देखलियै? जे आगे जाके मुँहे भरे गिरलै आ देखलियै एहि थुथना जे थुथना है ओ फूटि गेलै। छौड़ा के दाँत एन्ने निकलि गेलै आ छौड़ी के दाँत एन्ने निकलि गेलै, से नहि देखलियै? मोटरसाइकिल पर लऽ के बैठा के चल जाए तो प्यार भऽ गेलै। आँय ये भाई के जे शादी ब्याह के लिए से की होत? घर परिवार के लोग कोई पूछबो करते ओकर ब्याह के हमर बेटी कहाँ गेल नहीं गेल? सरबो कहीं के नहीं, तो बियाह जे कऽ के लऽ एलही हैं, खुएबही कतऽ से रो? कतऽ से खुएबही? हमर माय बाबू खुएते न कमा अरे के। माय बाप, देखियो तक सर मुझे जो मार दो, मार दो, पन्ना पन्ना के टिका के मार पन्ना। मारे यह यह काम छोड़ दो, रुको अहाँ सब। बियाह कर तू। एक मिनट कहू आ तऽ। कमा। ओकर माय से बियाह कऽ केलियै अहाँ की? ओकर माय खियात? आँय? कहाँ गेलै? कथी छै? ओकर माय से बियाह कऽ केलियै? नहीं। पागल हो। बियाह तऽ हम ओकरे से तऽ करियै। तब कहे माय खियेतै, माय के भरसबै, बाप के भरसबै, एना में जिंदगी कटत? अहाँ सब हमरा 1 मिनट टाइम दो, हम कैला? बात करै छी ओकरा से। देखो। हे, टाइम कट गई, भागला की नहीं? चलो। जा बतिया गो, बतिया बतिया। अरे सरदुआ तुम वाला आँय, तू तो हमरा से बियाह कर लेली भगा के। आँय, हमरा कमा के कथी खिएबी? आँय, सब दिन तोर माय हमरा बाबू खिएता कमा के? बोल बोल ना, कथी से खिएबी? हाँ, हम कमा के तोरा खिएबो, तोहर शपथ, हम काल से काम करे जेबे, तोहर शपथ कहै छियौ। सच बोलै छी ना? आ हाँ। झूठा जे कसम खेबी, हम जब मरलियै तो तोरा हम सुनसान घाट में ला नहीं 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 नहीं, हम तोहर शपथ चलू, खा के बात कहै भऽ छियौ गेलै। कि तोरा हम कमा के तऽ छोड़ू खुएबो। हमरा, चलू। अरे की भेलै, की भेलै बात? बात भऽ गेलै, बात भऽ गेलै ई कि काल्हि से ई काम में जेतै, पैसा कमा के देतै। रे की सोचली हन? कमा खटा के तू खुएबी ना एकरा? हाँ कक्का, हम कमेबै एकरा, हम खुएबै, हम एकरा हम खुशी खुशी रखबै, हम कोनो तकलीफ नहीं देख देखबै। बौआ, हमरा सबके कोनो मकसद नहीं या कि तू कोनो छौरी के जानला तो हम तोरा आर पर अलग कर अथी दियौ। करियौ, अलग अलग चाहे अलग कर दियौ, हमरा सबके कोनो दुष्ट भावना नहीं है मन में। देख, ककरो गरीब बेटी के जे आनली हन बियाह के, तो ओकरा कमा खटा के अपने से परवरिश करही। हाँ। उद्धार न करबै यै कि कतरो रुपया लगा छोड़ देबै? नहीं नहीं, ओकर साथ निभाही। हाँ, आ ई नहीं कि आइ 10 दिन राख आ 11वां दिन ओकरा भगा दी, तेहन काम कखनो नहीं करही। ठीक कहला कक्का, तू सब ठीक कहै छै ये काकी। अरे हम सब एहन एहन कांड में किया लै छै जुर्माना? एहि दुआरे लै छै जुर्माना कि काल्हि भेने ई आदत के अचानक रहतै कि काल्हि भेने जाके ओहि लड़की के छोड़तै नहीं, धोखा नहीं देतै, ताहि दुआरे लै छै जुर्माना। हाँ, अरे हम केकरो बेटी के हाथ जब पकड़ लिए हन तो ओकरा हम पूरा जिम्मेवारी हम न हाँ, करबै। हाँ, ये ना भेलै देखभाल बात। हम न करबै। जा, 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 जाओ जाओ, जा। दुनू बहन रहो। जो आराम से रहिया, आनंदी से रहिया। ए कथी के घाव में हो रहल है? आँय, कथी के घाव में करै छथिन? आरो भाई बुझहक बुझहक, पूरा कहानी खत्म भऽ गेलै, तकर बाद ई उठि गेलै मंदोदरी के तरह देखा। आँय, कोन कहानी खत्म भऽ गेलै? हम नहि कुछो जानलियै। अरे हम सब छी समाज के लोग। अरे अहाँ के बेटा जे काम केलक ना, उएह के आशीर्वाद दै ला आयल सही छी। बात, आशीर्वाद ले लिअ। बड नीक केलियै जे आशीर्वाद देवे ला चलि एलियै। बौआ, जुग जुग जी, जूता सी आ पाइ बचाउ तऽ बीड़ी पिया। आ नहीं नहीं नहीं, साल में दूगो बच्चा दीह। देखो, अच्छा, अहाँ काकी गोर लागै छी। अहाँ सब कहि सकै छियै ई बात, हम नहि ने कहि सकै छियै। चल चल, चलै छी। जाओ जाओ, दुनू बहन जाओ, नई जिंदगी के शुरुआत करो, जाओ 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 जा। हाँ, खुशी खुशी जाओ, कोनो देखू, दिक्कत नहीं है। चाय नहीं हम पियब, एके बार आयब हम बाद में तऽ कॉफी पियब। कहलहुँ अच्छा की ठीक है, तऽ कॉफी तऽ बना मुर्गी दै छी। तऽ चल, आ चल, सुनू चल, सुनू बना सुनू, पहिले सुन लिअ, ये 11,000 रुपैआ अहाँ राजा सलेश स्थान में पहुंचा देब। दाइ के दाइ, ई की बात जुर्माना केलियै अहाँ? जुर्माना छै। अरे बेटा से बात भऽ गेल, चलू चलू। चलो सुना चलू। कुत्ता कहै छथिन। गे दैया, गे दैया, 11,000 रुपैआ हम लऽ के जेबै? आँय? समाज बाबू। हाँ हाँ। एगो बात हमरा समझ में नहीं आयल, हुनका सबके छोड़ किया देलखिन? अरे छोड़ नहि देबै तऽ ओकरा सबके हम की करितियै? आँय, अलगो कऽ के तऽ हमरा कोनो फायदा नहि होइतै। अहेँ कहियौ तऽ ओकरा अगर जे हम अलग कऽ दै छियै तऽ कोनो फायदा होइतै? अरे आइ काल्हिके बच्चा सबके देखबै, धिया पुता सबके आस्की के भूत सवार भऽ जाइ छै दिमाग पर, बुझलियै? प्यार मोहब्बत कऽ लेलक, जाके बियाह कऽ आयल। की यौ सब्सक्राइबर बाबू, झूठ कहै छियै? आँय, आइ काल्हिके धिया पुता सब केहन भऽ गेलै, केहन भऽ गेलै कि ओकरा आस्की के भूत सवार रहै छै। आँय, नहि जाति देखत, नहि परजाति देखत, नहि ऊँच देखत, नहि नीच देखत। आँय। आ नहि सर समाजके देखत आ कोनो से कोनो लड़की सबके उठा के लऽ के बियाह कऽ लेत। आँय, आब की करबै ओहिमे हमहूँ किछु कऽ नहि सकै छियै आ ओहन ओहनके समझाइयो नहि सकै छी। अगर किछु कहै छियै तऽ ओहने ओहने बच्चा सब की करै छै, जहर माहुर खा लै है। आँय, ताहि दुआरे अरे हमरा सबके काज है कन घर ककरो बसाबी, बल्कि घर नहि उजारी।